पोरा के जरा देलकै यो। अरे कथी लगै छी तू पोरा? आगि ताप जाइ सब धरो यो। आगि ताप जाइ छी। हमर पोरा है से। तोहर हमर पोरा पोरा है आगि ताप जाइ छी। आगि केना तो आगि तपी सारे तू हमर पोरा है त जाओ। अरे कथी कहै छु? अरे कथी? अरे पोरा में घुस के मार देबो तोरा। पोरा में आगि ताप देबे कि नहीं जाल में? कि नहीं ताप देबो? सर कैला रे। बाप रे बा, देखी चलि अयली तऽ आब देखो धुनियो कते लागल है करऽ पड़तै आ भैंसियो सबके। बाप रे बा, देखी तऽ ए हे पोरा हमर कते छलैया आ सब पोरा हमर पोरा देले हेतै नहि भैंसो रे हमरा भैंसो ये कई गो टाल के हम भैंसो के गोलिया के धैने छलियै आ देखी तऽ केना लऽ लेलकै यऽ। आ हम जे कहूँ देख लेलियै हमर पोरा जे कहूँ कोइ लेलकै नहि तऽ सार के हाथ एनी से ओनी कऽ देबै हम। नहि हमरा से भेंट भेलैया से भैंसो हमरा पोरा में भैंसो के भीड़ा बला। बाप रे बाप, हमर पोरा तऽ भैंसो के सोना जकाँ लगै है, लेकिन सोना के चानी बना के धऽ देलकै ई सब। कोयला। कोयला बना के धऽ देलकै। ककरो नहि छोड़बै हम। हमर पोरा के लेलकै पता लगबऽ पड़तै ये कि हमरा पोरा के डहले। जल्दी बोल नहीं तो साल के कुट्टी कुट्टी काट देबौ। अरे साल के या साल के पोरा के डहले के या। बाप रे बाप, कते मेहनत से कटने छलियै। रे बाप रे बाप रे कते बाप, पोरा हमर कते छलैया। आगि तपलियै। आ कते मेहनत से के कटलियै एक नंबर आ पोरा जान सब छलै। लगा के अथी कैलियै, लेकिन अब भी पोरा के जरा देलकै यो। अरे कथी लगै छी तू पोरा? आगि ताप जाइ सब धरो यो। आगि ताप जाइ छी। हमर पोरा है से। तोहर हमर पोरा पोरा है आगि ताप जाइ छी। आगि केना तो आगि तपी। सारे तू हमर पोरा है त। जाओ। अरे कथी कहै छु? अरे कथी? अरे पोरा में घुस के मार देबो तोरा। पोरा में आगि ताप देबे कि नहीं जाल में? कि नहीं ताप देबो? सर कैला रे। चल ताप दी तोरा घुरा। सर जार होई तैला ताप दे। ए तो हमर पोरा है, हम अपना तोर लग गेल हो पोरा सर। पोरा सरकार के है। नहीं, नहीं छोड़बो। सर कते नहीं छोड़बो। पोरा सरकार के है। सरकार के भैया तोरा हम तभी से करिए सर। कथी बुझी छी तू? सर हम बड़ी कथी बुझी छी? सर कथी? सर कथी कथी? कैला डाल दियो पोरा। ए, पोरा पोरा कलम कैला डाल दियो। कलम डाल दियो। कैला डाल दियो। सर कलम डाल दियो। सोना सन के पोरा के जाहिर के तू कोयला बना देले। सर कोयला समझ भाई, जार मेटाइए जार। हमरा जार लगी से तो हम अथी नहीं करै छी। सर तू कंजूस छे, कंजूस। कंजूस छियै। हाँ। कंजूस छियै। हाँ। कंजूस छियै। हाँ सर कंजूस छे। कंजूस। कंजूस छियै सर। कंजूस छे। सर कंजूस छियै। हाँ, ए, भाई, कंजूस छियै। कंजूस छे। कंजूस छे। कंजूस छे। कंजूस छे। कंजूस छियै। गरीब का गरीब आदमी का एक ताप देबी कि नहीं? कैला ताप देबै? सर कैला ताप देबी? पोरा हम कभी लोके के लागी धैने छी, घोड़ा ताप केकरो लागी? लागी धैने छै सर। रे हम अपना भैंसी लागी धैने छी। भैंसी सर पोरा खेती जार में? त खदी नहीं, कुट्टी काटि दै छी त खाइ लगी है। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।